धीरे सब घर ही में खोएबै न होइबै, कपार भट्ठा पर न जएबै। घर ही में खोएबै न होइबै, कपार भट्ठा पर न जएबै। हाँ, ओ हमरा बुझल है मन खराब छै, लेकिन की करियै? तऽ मन खराब तऽ किया लेलियै बौआ के? किया लेलियै? घरे बदमाशी करै छै, की कहू। ओ आ बोखार लगै छै 3 दिन से। तऽ दवाइ बीरो नहि करेलियै? देलियै या टैबलेट आन के, की कहू। तऽ घरे पर रहती रह बौआ। पाइ कौड़ी रहितियै तब ने जाके दरभंगामे इलाज कराइती, से तऽ पाइयो नहि छै। आँय, आइ आइ तऽ हफ्ता लगतै, आइ तऽ कौड़ी गिनतै ने। तऽ लऽ जाके देखा दे। ओ आइ तब ने कोइ ककरो देबै। मुंशिया के एते चंडाल छै, नहि जानै छियै। हम कहलियै की कि ज्यादा कऽ के पाइ कौड़ी आइ लऽ लितियै, छौड़ाके देखा दितियै, बोखारे नहि उतरै छै। मोन हमरा केना आइ तऽ नहि, आइ तऽ मांगि लेब पैसा कौड़ी, समझलियै? कमाल कमायल पाइमे तऽ देवे ला ओकरा आँख निकलै छै। आ कखनी आयल तऽ से नहि पता चली। आ मालिक अपने साँझ भऽ 8 गेलै दिन पर से हो 10 गेलै दिन पर बना अबै देलियै छथिन। हमसब। कखनी जेबै घरे? भरि दिन रहियै? की करबै, अबै होतै केम्हरो से पान खेले गुलगुल अबै बो पोता सोहाइए नहि हमरा। मुंशी मालिक के आरो कोनो नहि भेटै छै। तारो नहि हमरा। हाँ? भाभी। मालिक के आरो कोनो नहि भेटै छै, वएह मुंशी भेटै छै। छोड़ा के देखी रे, बिस्कुट खेबै? काजो में मन नहीं लगैया, की करियै हम? तऽ किया अयली अहाँ? हमरा बच्चा के मन खराब है, ताहि से मन नहीं लगैया। छोड़ दीजिए, हमरा से ईटा नहीं पसत, हमरो डाँड़ पीट एक भेल जाइ। अपने डाँड़ दुखा ओ काका। करते। तोरा अपन पाथा के पाथा। हमरा बच्चा के मन खराब है, अबै छै मुंशी, कहै छै मन पाइ देबे ला, हम बच्चा के देखाब तऽ होतै कि एना थोड़ी होतै। हाँ, कऽ लिअ चच्चा अहाँ अपने काम। अपने दाँड़ पीठी एक भऽ गेल भोरे से करते करते, कते करियै? मुंशिया कतऽ रहै छै आ कतऽ चलि जाइ छै? साँझ पड़लै, हमरा कौड़ी गिनतियै, पाइ दैत हम जैती, से नहि आ रहल छै। की करियै? देखियौ, बाप रे बाप, बुझाइ छै बोखार से तापल जाइ छै देह एकर। की करियै हम? हे भगवान। अरे, कहाँ गेलै रे? दीदी। हाँ। की भेल? नहीं तऽ ई सब देखियौ ने बेटा के बोखार। देखा दियौ ने डॉक्टर से जाके। अइतियै मुंशिया, पाइ लितियै तऽ ने। मुंशिया के मिर्गी धऽ लेल कहो, सनकी आयल होतै। वएह ने होतै तऽ कौड़ी गिनतै, बिना कौड़ी गिनले तऽ पाइ नहीं। मोबाइल हम नहि लेलियै जे फोन कर दियै हुनका। घरे पर भूलले भूले चलि बजरी एलियै। बेग जकाँ फूलल छी तऽ कोठी करना पर धैले छी, की हम करू? तऽ भूले भूले भूल के चलि एलियै। जी, अभी तक कितना माल जो है अपना तैयार हो गया है? अरे देखिए ना सर, इस बार जो इस महीना में जो है सो काम बहुत कम खिंचा रहा है। पता नहीं लेबर सब क्या कर रहा है सब। सब कैसे धन बनाया हो? वो सब कौन सही देगा? अरे, हम सटवा दिए थे। बारिश पता में- नहीं जो बारिश में बारिश वो माल में भीग गया ना। भीग गया ना, इसलिए खराब हो गया है। नुकसान हो रहा है ना, मेरा नुकसान होता है ना। हाँ सर, नुकसान तो हो रहा है, लेकिन क्या करें हम? बारिश में भगवान रुक नहीं रहे हैं, इधर माल सामान खराब हो रहा है मेरा। नहीं नहीं, वो सब पर ध्यान दीजिए, ठीक है? हाँ। और सर, लेबर को हम बोले हुए थे जो वो सबको ढक दीजिए, बारिश आने वाला है, लेकिन कोई मेरा बात सुने तब ना। सब अपनी मर्जी का यहाँ चला रहा है। हम उतना नहीं जानते हैं, कल आएंगे तो हमको वो चीज़ नहीं दिखना चाहिए। ठीक है सर, वो हम करवा देंगे। अच्छा, ये देखिए लेबर लोग काम कर रहा है कि नहीं। हमारा थोड़ा काम है, मीटिंग है, मीटिंग में जाना है हमको। आप ठीक। लोग देखिए, काम करवाइए। ठीक है सर, ठीक। चलो यार, ये सबको देखते हैं क्या कर रहा है। देखना लीजिए, काम उम हो रहा है कि नहीं आपको। वो मालिक तो बोला था। क्या क्या काम हो रहा है हो? देखै ने छियै। ठीक है, ठीक है, बना बैठल छी छोरा कला। अरे, उनको सबका देख चचा ले के कोई कंप्लेन नहीं, चचा हमेशा चचा ठीक है, काम करे। करैत रहै काम छथिन। करे, कनी ओकरा सबके देख लियौ। ए, बैलून अहाँ सब जे छै यहाँ पर बैठ के की कर रहल छियै? हाँ, पैसा लै छै कि फ्री में काम करै छियै? यहाँ पर हमसब ढीला मारी करै छियै। ढीला समझलियै? काज कऽ देलियै मालिक, जे 5 बजे तक टाइम है, 5 बजे तक जते भेल हम ईटा 5 से पथलिया- ज्यादा भऽ गेल। ईटा पथलिया आ कौड़ी जते छल अहाँके मुंशी जमा कऽ लेलक अपन। हमरा हिसाब कऽ के पाइ। 3 दिन से बोखार लगै उतरै। अहाँ सबके जैसे ये रोज के नाटक भऽ गेल ये। जब अहाँ के बेटा के मन खराब तऽ अहाँ लऽ के कल आबै छै यहाँ भट्ठा में। घरे बदमाशी तऽ नहि काम करे ला तऽ हाय जेबै, चारि गो आशीर्वाद दै ला, गाड़ी गलौज करे ला जेबै। आइ बच्चा के मोनो खराब तैयो आयल है, हम देहे बोले छियै। यहाँ जैसे अहाँ सब काम कर काम नौटंकी कऽ कर देली, आब वहाँ केतना जैसे तक पूरा काम करू अहाँ के? वहाँ भऽ जैसे गेलै। ईटा के भट्टा जैसे पूरा ईटा गिर गेलै ओकर ओकरा बदल सैंते के। ना तऽ उ सैते वाला आदमी सब नहीं आयल। आइ हमरा सबके पाथे वाला में छी, पाथे वाला खौरी जमा कऽ देने छी। अरे, तऽ अहाँ जे खाली पाथबे करबै तऽ वहाँ सामान बर्बाद ना भऽ रहल है? तऽ अच्छा, ओकरा हम जे छै दोसरा देखरेख दिन कऽ करबै देब ने। नहि तऽ हमरा बेटा हाथ से ब्याज बजे तऽ हमरा पाइ दियौ हिनका। कमाइल कमाइल पाइ कथी पाइ मांगै छी। अहाँ चुपचाप से काम करू, इनका जैसे एनाहिते रोज के नाटक होइत रहै छै। नाटक नहि होइ छै, रोज देखे तो हिनका खराब दे होइ छुके छै दे छुके देखियौ ने मोन कथी खराब दे होइ छुके हम छै। देखिए ओकरा। जाय दिया हमरा सबके पाइ दिया, फ्री करू हमरा सबके। कथी फ्री करू? कते बजे तक काम करू। करबेबै? 10 बजे रात तक काम करबेबै? जहाँ दूसरा भट्टा में होइ छै कि नहि होइ छै? दोसर भट्टा में तऽ नहि। 5 बजे के बात भेल है हमरा मुंशी से, तऽ हम काम पर आयल छी। हाँ। 5 बजे के हाँ, बात अहाँ भेल। देखैत रहै छियै जे अहाँ सब आबै छियै, हाँ ना, ढीला मारी करैत रहै छियै, ये 5 ये बजे तऽ तक झूठ काम बजै करै छियै। ई दूरबीन लगा के देखैत रहै छै हमरा जा। सबके। काम करै छै कि ढीला हम मारि करै छै। यहाँ बैठ के जे छै की करै छै, यहाँ अहाँ सब अच्छा देखैत एहन रहै करू, छियै। हम सब काम न करै छी तऽ हमर सबके हिसाब दऽ के हमर सबके निकाल दियौ। चिमनी में काम नहीं करबै हमसब। एहन नहि होइ छै, जहाँ बॉन्ड पेपर बनवेलियै रहै जे एते काम हेतै। देख ली तऽ पाइ नहि देब तऽ हम आगाँ के कदम उठायब। तऽ फेर एहन कथी कोनो अहाँ बात आगाँ के नहि छै। कदम उठेबै, आँय? कमाइल पैसा रख लेब तऽ हम किछो करऽ लए तैयार छी। कथी अहाँ किछो कऽ लेबै? दिया। की दिया कऽ ना लेबै पाइ, अहाँ? पाइ दिया कथी ना। पाइ दियौ अहाँके काम सबके? कर ली, काम के नहि कर ली, पैसा मांगे छी, मेहनत के कमाई। ए बड़ा मेहनत अहाँ करै छी कि? नहि, अहाँके जेना कऽ आबै दै छियै ना, अथी बैठल रहै छियै। बैठल रहै छियै। तऽ पाइ नहि देबै तऽ काल से नहि आयब हमसब। जेना नहि आबै। न पाइ दऽ देब तब। चलू दीदी, नहि पाइ देतै हिनका यहाँ के काम करे थूको धरै ला नहि एतै। है तऽ कमाइल पाइ हम छोड़ दियौ? तऽ नहि देबै तऽ की करियै? बुझबै दान कऽ पाइ देबै। बाकी छी। दऽ दिअ ने, देखै छियै कते कानै छै। ये सर को फोन कर रहे हैं। जल्दी करियौ। फोन की करबै? कमाइल पैसा मंगै छी ने, कोनो हम मालिक से कर्जा मंगै छी जे अहाँ सबके रोज के नाटक यही। कहै छै, ए, रोज के नाटक। मालिक की तनी बड़का दानी बाबा छथिन, ककरो दुख में नहीं देखा चाहै छथिन। इएह हाँ, सब सर। होइ छै, कमाइल हाँ पैसा। क्या हुआ, क्या बात है? अरे सर, ये जो वर्कर है ना, उनका बच्चा जो है, तबीयत खराब है, कहियौ ने पैसा ललिया मांग छी रही है। ललिया। ललिया नहीं है, ललिया। हाँ हाँ। उनके बच्चा का तबीयत खराब है, वो पैसा मांग रही है। अच्छा अच्छा, बहुत ज़्यादा तबीयत खराब है? चेक कर करो तो उसको, सही बात। हाँ सर, वो देख रहे हो, वो ललिया जो है ना, वो रो रही है, उसको पैसा की जरूरत है। वो बोल रहे हैं हमको पैसा चाहिए, हम काम 5 बजे ही करेंगे। अरे महीना नहीं लगा है, कैसे हमको भी सारा अरेंजमेंट करना कहियो पड़ता ना है। जल्दी दैला, एडवांसो दऽ देतै बाद में कऽ करतै रहल काम छी। आके जुगे चचकारे छै दीदी। सर, ये लोग बहुत किच किच कर रही है, क्या करे सर? कितना पैसा मांग रही है? वो तो 5,000 रुपया मांग रही है। हाँ तऽ हम 15 ही दिन काम कर लै छी तऽ 5,000 में मांगब? वहाँ से 10,000 ले ली जब तक 15 दिन के काम ना माथ पर चढ़ल हो। क्या करे सर इन लोग का? क्या कीजिएगा, दे दीजिए। की कहल अहाँके सर? सर गाड़ी लेके आ रहे हैं। ठीक है, बहुत झंझटिया आदमी है। चलू। कल्ले से जो सो ठीक से काम हमरो कीजिएगा। दऽ दिया ना 2,000 रुपैआ। पीढ़ी के पीढ़ी में बटाई छै की? ए काम करै छी ना। ए, बाँटि लेब। महीना लागल है ये लेला। हाँ। बहुत किच किच करती रहती है, काम करती है ये नहीं, खाली पैसा पैसा चाहिए।